बाबा आ जाओ, आ जाओ, आ आ। बाबा कहाँ कथू होई है? स्थिर रहा ना। भरि दिन अही ने बीत गेली, कुछो सुख बुगैबो नहीं जे करी। मरि गेल आदमी तकर प्राण लावे में समय लगे छै कि दालि भात के कौड़ी के एक बेर में आके प्राण ढुक जतै सोचे आय। हमे तऽ कहै छी कनाहि तो ओकरा जिया दो। आय देवी, लाग रहा पकड़ ला जल्दी। जीते जीते ई कुछ देर में जी जाते, तू देखित रहा, देखित रहा तू। जय काली, जय काली, जय काली, ए काली काली, जय एकरा, जा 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 जा। कथी भेलै कनिया? कथी भेलै एकरा? देखथिन ना भाईजी, एकर भाई मरि गेल, बाबा लैले कहले कनाहि तो ओकरा जिया देती। मरि गेलै? हाँ, ई तऽ सही में मरि गेल है। तऽ मरि गेल तऽ एकरा आइए कथी लए लकल हग? भाईजी, बाबा कहलके जिया देबै, ताहि दुआरे लहास के भरि दिन ओते राखने छियै। कहलके पैसा लगतै लेकिन जी जेतै, कहले कनाहि तो ओकरा जिया दो। हाँ हाँ बाबा, एकरा तू जिया देबह आ पाइ कहै छह तऽ ले जिया दह, आ जते पाइ लगतै हम देबै। जिया के देखाब हमरा, मरल आदमी के कहीं जियोलकै यऽ? हाँ तऽ तोरा कथी बुझाइ छौ? हैं बम बम धामी नामी हमर, बम बम धामी बुझली रे। कते लाश यहाँ आलै आ यहाँ से चल के जाइ छी फुरफुरा के उठ के। अभिये जीती, देखी तू। भाईजी छोड़ देथु ना, बाबा जे करी से कर दो, बेकार का टाइम केला बर दियो अभी बीच में। देखो ना भैया, हम कभी से कहै छी लाश के लऽ जाय ला, हम मरल मुर्दा कभियो जिलैया? ए बाबा, बंद कर ई सब। कथी छह तू? हँ, कथी छह? यमराज छह? भगवान भगल हगा जे तू मरल आदमी के जीबै छह? नाटक फाटक बंद कर, या नाटक नहीं चले वाला। ए कनिया, लऽ चल एकरा उठा कर। हे, एते जे बजी छा तू ताऊ में तो उठाबा ले जा, हमरा न चाहिए ढौआ कौड़ी। हम एकरा भला आइला छी कहले कि जिया देबे, आई अभी हमरा से चैलेंज लगा दे। ले जा, हम न जियाबे, न चाहिए ढौआ कौड़ी हमरा। बाबा ठीक है, एना सुना। नहीं बजतै ने। सुन, कहै छी हम पाइ पर जिया देबह? कते रुपया लेबह, बाज। जिया देबे हम एकरा। हाँ तऽ जिया देबह तऽ तोरा 5 लाख रुपया दै तो छियह। तू एना काला बजी छा? तऽ ठीक है, एकटा बात हमर बात मान ले, 5 लाख रुपया दै छियह, जियाब। अगर नहि जिले तऽ 10 लाख दिअ पड़तै। हैं, एना जे ताऊ में बात कर चल, हम जेबे न करबो। ले जा, दोसर धाम ले जा, हमरा से न होतै काम, ले जा यहाँ से। हाँ, जियेबे नहि करबह कि जीबे नहि करतै तोरा भूते? देखी तो फेर नु उल्टा बतियाई। भगवान हे बुआ, नहीं ए, चल चल चल, रास्ता छुटो, यहाँ से निकल, निकल यहाँ से। चल, उठा उठा। हे, कथी के लपड़ में तू सब पड़ल छ? नाटक कर। झूठ मूठ के ई कथी कथी के जे धामी है के धामी के जड़ है, धामी कहीं। ज्यादा न बोला, हम कह दे चुम से हनुमंतर मारब जे भस्म कर देब अभी हम। न चिनिया पम पम धामी, ले जा, ले जा। हेलो, हाँ बेटी, खुश रह, खुश रह। कह ने, की भेलो, की बात? आँय, की बाजै छी तू? मेहमान तोरा मान दान नहीं करे ह? तू ना साफ पागल छी, बुझली कि नहीं? तू कभी मतारी के बात सुनबे नहीं केली, कहल करबे नहीं केली। कतऽ तू कोन धामी ओझा बौआल फिरबी? आँय, हमरो से बेसी कोनो धामी ओझा बुझे है? चुपचाप तू अइ जा, बुझली ही? आ तोरा नून पड़ि के दै छियौ, मेजबान के खिया दिह, ओकर मति मारि ले। हम जे कहै छी से हमर कहल कर ना तू, देखी ने 4 दिन में ठीक भऽ जाइ है कि नहि। गे बेटी, अभी ने तोहर घरवाला मातारी के बात सुनी है, औग पौछ करे है। एक बेर जो ओकर मति मारि लेबही ना, तब तो तू जे जे कभी से से मेहमान करतौ। कचो अपना मातारियों का लात मारते, नजर उठा के मातारी के तरफ देखते। तू आ तो सही पहला। गे बेटी, तो मातारी दोसर के घर उजाड़ सके है ना, तो बसाबो जाने है। चुपचाप तू ऐजा आ। हेते ले, राख, अभी जाइ छियै खाना बनाबै लए, भूखले छियै। ले बिजली डनिया के रहैत माथा, हमरा बेटी के लोग दुख तकलीफ देत, ओकर जिंदगी तऽ हम छीने लेबै आ बर्बादे कऽ देबै। हाँ हेलो, हाँ बोलू ने, केना छी बाबू? हाँ, हम ठीक छी, अहाँ ठीक छियै? अहाँ केहन बात बजै छी यौ? हम अहाँके केना कऽ भूलि जायब? एगो बात सुनि लिअ, जब शादी करब ने तऽ हम अहीँसँ करब। हाँ यौ, अहाँ टेंशन नहि लिअ, हम सब दिन आब अहाँके फोन करब अपना मम्मीसँ चोरा कऽ। हौबा, ई बजर खसौनिया फेरो बात करते ओहि छाड़ासँ। तब ओ भाईजी कहै कि बाबा ठक है, एकर चालि नहि सुधरऽ वाला। हम देखबै छी एकरा। हाँ, जे जे अपना सब पहिने भेंट छलै ने, ओते आउ ने, कनी देरमे आबै छी हम। के हो गए? केकरा से बतिया छी? ई बजर खसौनी नाक कान हमर कटा के धऽ देतै। ये साथी छलै गे। कोन साथी हो? साथी के कहीं कनी देर में आबै छै, हम नहीं सुनलियै। भाई बाप के पगड़ी गिराइए के छोड़बी कनिको लाज शरम नहीं होय है तू हमर बात मानबे नहीं करली तो तोहर बात हम केला मानियो हमरा जतऽ पसंद है तो ओतऽ करबे नहीं कनिको शरम विचार होय देखता मुंह लागल जे बजे है मुंह लागल जहर माहर खा के मर जाओ तोरा सन बेटी सब अगर बेटिए के रहब न कटाउन कहीं के मारी के मन छलो तो हमरा नहीं जन्मै त केला जन्मैला गई तोरा दिया जे जनतियो से एहन होय बे त हम तोरा सोरिया घर में नून चटा के मार देने रहतियो अभी कुछो नहीं भेलो ओइ लड़का से हमरा शादी करा दे तू अखिन को हाँ गई तोरा वही लड़का से शादी करा दे छी चल घरे कथू बीत जातो तनी हम बियाह करेबू हाँ के है काम नहीं चिन्है सब कनिया काल्हि हमरा देख कऽ मुँह झापै छह कोनो भैंसुर भाबो छियै हमहूँ तोहर सौसे लागबा आ कहलियै शिवा बौआ कहाँ है नहीं है इनकर बेटा घरे माई बैठथिन ना बैठ नहीं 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 ओते परेशानी नहीं उठाबऽ पड़तै माई कहथिन ना कोनो काम छैन नहीं नहीं कनिया कोनो काम नहीं छै हमरा आ ओहिने तऽ घूमऽ फिरऽ नहि आबि सकै छी आ बूढ़ भेली मन होइ छलै सबके भेंट घाट कऽ ली आब कते दिन जियब हम आइ ने काल्हि तऽ मरि जायब हाँ माई एहना कऽ बुलै ला चलि आब आ कहलियै कनिया हमरा कुछ नजर आबै छ कथी नजर आबै माई हमरा बुझाइ छै तू माय बने वाली छह वाह माई केहन बात बजै छै आइ कते दिना भेल नहीं हे माई हे कनिया हमरा से तू ओते नहीं छुप पाब ओहिने एते 80 90 बरस नहीं कटि गेलै आइ छह छह टा धिया पुता के महतारी छलिए उ चीज सबके अंदाजा भेटल है हमरा नहीं छुपाब ना और खुशी वाला बात छै ने नया मेहमान आवे वाला छ तोरा घर में हाँ माई जब बुझे गेलियै तऽ हमहूँ कहि दै छी हाँ हम माय बने वाला छियै ए खुश होइ छै ओते खुश नहि हो तोहर तऽ खुशी बुझी हम छीन लेलियो तोरा खुशी हुअ देबो हम हैं माय कथी सोचऽ लगलियै आहा नहि कुछो कनिया पता कहलिए भीतरे रहबी तू कहिया नया मेहमान बन के बाहर एबे ई दुनिया देखबे आ तोरा दादी के इंतजार हो तोहर तोहर मुंह देखऽ चाहै छी आ खुश रह पता खुश रह आ जाइ छै कनिया नहि माय बैठू ना नहीं नहीं भैंसी के पानी पियाबे के केहन तो घुसकैत घुसकैत एक दू डोल पानी पिया देबै भैंसी के न तऽ ओहिने तऽ डिरियाइत रहि जेतै माय फेरो आब बुलै टहलै लए चिंता नहीं कर कनिया कहियो काल टाइम मिलतै न तऽ चलि एबै घूमै फिरै ला कोन बड़का बात भऽ गेल ला जाइ चखनी होतै माय जाउ ला नीक से रहिया कनिया हाँ नीके जकाँ रहबै आ हमरा पता के ख्याल रखिया होतै माय छियै है बेटी हमर काम तऽ भऽ गेल हम एगो आब घुरि कऽ तोरा ताकै आ देख घूम एहि बच्चा पर हमर नजर पड़ि गेलै माय गई आह, कैला अचानक पेट में दुखाए लगले ओ बाबू कथी भऽ गेलै माय गई कते जोर से दुखाए लगले आह, वाह। आह, कते जोर से दुखाए लगले ओ बा गई दैया गई दैया ये की कहू हमरा तऽ कुछो नहीं फुराइया हम पागल भऽ गेल छी छौरी फेरो पहिनहिते जकाँ करऽ लगली वही छाड़ा ला बताहे कथी कहू ये हमरा बाबा ओते ढुआ ठकि लेलक हाँ ये की कहू छौरी सुतलो में ओहि छौरे के नाम लै है जागलो में छौरे के नाम लै है हाँ मन तऽ करिया ऐसे नीक मरि जेती जहर माहुर खा कऽ लेकिन ई दिन सब नहीं देखती ये ये की कहै छी तऽ आब हमरा करा दी धोछियाही के ओहि ड्राइवरा जोरे बियाह जिंदगी ओकर बर्बाद होका घुरि कऽ नहि तकबै आँय केहन बात यहाँ बजै छियै तऽ कथी कहै छी हमरा आँय अहीं कहू तऽ चलि आउ विदेशसँ। हम नहि ओते बुझै छी, अपन बाल बच्चाके सम्हारि कऽ राखब हम बुझै छी। नाक कान कटा देती ओ धोछियाही। ये तऽ हम कोन बाबा ला लऽ जाउ आ कोन धामी ला यहाँ जे कहै छी से? आइ कहू तऽ, लोक सुन गाम घर के कहलकै बम बम धामी बड़ नीक है, बड़ नीक है। गेली वा ढौआ ठकि लेलकै। तऽ ककरा लऽ लऽ जाउ? अहाँ अपने आउ आ अपने लऽ जाउ, हमरा बुते आब नहि होत। आ नहि तऽ छोड़ि दियौ, मरि जेतै सौती। लिअ होती, राखू। अभी तऽ हमरा नहि कुछो फुराइए। हम मुखिया काका से बात कऽ कऽ तब अहाँके हम कहै छी। हँ लू, हँ होती। कथी करू, ई नाक कान कटा देलक बजर खसौनिया। जाले हम टोलामे केकरो नुकसान नहि पहुँचाबै छियै, दुख नहि पहुँचाबै छियै, ताले हमरा आत्माके सुख चैन नहि मिले, हमर आत्मा नहि खुश होइ है। बच्चा दुनियामे एबो नहि केलैए आ खुशीसँ चूर छलै, जश्न मनबै छलै जश्न। आँय कहता, जाले बिजली डनिया रहतै ओहि टोलामे ताले कोई सुख चैन से रह सके? आँय, सुख चैन के दाना खा सके? हाँ, आब ओकरा बेटा के तऽ हम खाइए लेलियै, आब हमर करेजा जुड़ेलै। आब दोसर तरफ देखऽ पड़लै अपन जोगार। ए बुढ़िया, ए, की मन में हो तोरा गे? अभियो तो कम से कम हाथ गोड़ समेट ले। अरे धमीबा, तू कहै छी हमरा अपन गोर हाथ समेट ले? आय, आ नहि समटबै तऽ तू कथी कऽ लेबी हमरा? कुछो तू हमर बिगाड़ सकबी हे? आय, कह न। ए पपिया, के दोसर के जे नुकसान करै छी तोरा सुख बड़ी छै। ओते आगि लागल तो अपने भाई बाप के खो न, अपने बेटा के खो न। रे धमीबा, हम तोरा बारे में नहीं जानै छियौ। आय, हमरा तू सफाई दै छी? भगताई कम करै छी आ ठकै छी बेसी आदमी के। आय, तोरा असलियत सबके कहि दियौ। ए, के हे पपिया के, हम तऽ खाली ढौए लै छी आ तू तऽ जान प्राण सब ले लै छी। आदमी के कते दुख दै छी से गाँव के आदमी न जनै छै तोरा बारे में। कहि दै छी, अभियो हाथ गोड़ समेट ले, न तऽ कोनो दिन गुह घोरि के न पियलकू तोरा तऽ नाम न हमर बम बम धामी। रे धमीबा, एहि गाँव वाला के ओते औकात नहीं भेलै जे बिजली डनिया के गू घोरि के पियते। आ तोहर जे एते जवान चलै छौ ने कैची लेखा, एहि जवान के सम्हारि के राख, न तऽ हम तोरा साथ की करबा से अच्छा से जनै छी। हमरा औकात है, हमरा पामर बुझली। तोरा चैलेंज करके कहै छियौ, एक दिन तोरा गू घोरि के न पियलियौ एहि गाँव में घुमबू तोरा बम बम धामी सब से टकराई तू। रे धमीबा, तू हमरा चैलेंज करै छी बिजली डनिया के? जहिया तू चोट पर पकड़ा गेली ना, नहीं तोरा हम टिक्की दऽ के प्राण निकालि लेलियौ ना, तऽ हमरो नाम बिजली डनिया नहीं। अच्छा, जाहि दिन हमरा जोरे पड़ले तोरा ताहि दिन पता चल जतौ कि हम तोर बाप छियौ कि तू हमर बाप छियौ। बुझले, समय तोर नजदीक आ गेल हो। अच्छा ठीक है, तेहे दिन फैछा लिअ, जा। जा न तू। हम तऽ जेबे करब। सीताराम। जो कोर फुटा धमीबा, बुझा है तोरो काल घर घर आ गेलो। चिन्ह छै कहाँ तू सब अभी?